ठीक छै, पैर देखबियै तऽ। आहा, ठीक ठीक। ओहो टांग देखाबियौ ने, पीछे कनि घुमियौ ने। तऽ कते दूर है मम्मी के लड़का? ई अरे लड़की कनि के के घर? दूर छै, गाड़ी वाला के कहने पैदल छलियै। चला चला के हमरा पैर दुखा देले हन। आ वहाँ पर गेलाके बाद कनि बढ़िआँ से पूछताछ करियौ, हम नहि ने बजबै ओते। हाँ भैया हो। के तऽ सुन, आ जा- तो आ टेंशन जादा कैला लै पता छै नहि अइला बोलिए। बुझलिही? हम अपने छी ना, आ ई जे छौ से तहूँ कनि पुछिए अथिए। हाँ, तऽ हम बुझलिही? तऽ पूछबे हम तऽ करबै। कनि वहाँ सर्वे भेल। हाँ, तऽ तू ठीक। हाँ। फटर फटर मत बोलिया, नहीं तऽ हम नहि बजबै, हमरा सब हाँ। पता है। कई जगह तोरा रिश्ता टूट गेलो, माथा खराब कर। ताहि अरे दुआरे रिश्ता ना। टूटि और तोरा गेलै चक्कर में तऽ हमर एहिठाम बियाह जाइ नहि छियै होइए। करै के छै, अगर पसन्द लड़की तऽ भऽ ई जेतै बात बढ़िआँ हमरे लग लड़की बोलू, वहाँ रहतै। जाके ई सब बात वहाँ नहि। हम नहीं बोलबै। हाँ। हाँ, खाली चुप रहिया, जते जतबे बोले के रहतौ ओतबे बोलिया। चल ठीक। तोरा चक्कर में हमर बियाह नहीं होय है। आब कते दूर रहि अरे गेलै? भऽ जेतौ, आब आब कनिके दूर है, चल ने, केना करै या। छै? आबी वाला हेतै बहुत जल्दी। बाप रे, नेटो भऽ रहल है। कुर्सी तुर्सी झाड़ि दै छियै। आब जाय घरे ने कुटुम सब पहुँचले हन। कनिया। हाँ बाबू। सब कुछ रेडी है ना? कुटुम जाय घरे ने पहुँचल हन। वएह करै छी, की कहै छथिन? हाँ, सब कुछ रेडी है ना? हाँ, वएह कऽ रहल छी। ठीक। आरो किछो? नहीं कुछो, बस आप इएह कहलहुँ सब कुछ रेडी। कहली बाबू कनि हाँ। फोन करके पूछ ली तथिन। हैया हैया आबि गेलखिन। खुश रहू, खुश। प्रणाम करू ना। खुश रहू, बैसू। खुश रहू, खुश रहू, बैसू। गोर लागै छी। कोई बात नहीं, कोई बात नहीं, खुश रहू। प्रणाम, प्रणाम। चल। ठीक छै बाबू, देखै हम छी की। हाँ, रुकू ने, पहले चाय होतै ने, नाश्ता हेतै ने, पानी चाय कम से कम। ठीक छै। ठीक छै, लाबै छी। कहली है आबऽ में कोनो दिक्कत तऽ नहि भेल अहाँ सबके? नहि, दिक्कत तऽ नहि नहि। नहि, कोनो दिक्कत भेलै? लड़की के भाभी भेलियै हम। अच्छा, अहाँ भाभी भेलियै लड़की के? ओ तऽ आओर सब ठीक छै? हँ, सब किछु ठीक छै। अपन कहू, के अपनो भेलखिन? ठीक है। ई हमर बड़का बेटा भेल। ए, आ ई हमर छोटका बेटा भेल, हम माँ भेलियै। अच्छा, ई लड़का अच्छा। भेलखिन? हँ, नहि, नहि, लड़का लड़का ई ई भेलखिन। अच्छा, ई छथिन। पानी लेथिन, नाश्ता लेबै छी। खेने पीने छै ताहि दुआरे बुझाइ छै। कोनो बात नहि छै, कोनो बात नहि। हँ, खेने अरे पीने कारीगर तऽ भगवान, भगवानो रहथिन तऽ कोनो बात नहि छै। वएह ने। नाश्ता भगवान करी। के देन छै। हँ, से पहिले कहू, पी न बौआ, पानी पी न। नाश्ता पीना। करू। ठीक छै पानी बाबू, हम पी देखै ना। छी। हाँ, देखियौ तऽ बौआके तैयारी कराउ। ठीक। तऽ की केना की? हम सब कुछ रेडी छी। केना की, लड़का इएह छथि ने? हँ, लड़का इएह छथि। आ ओ छोटका लड़का? हँ, ई हमर छोटका बेटा भेल। अच्छा। तऽ अबिते तऽ पूरा परिवार एबै ने। नहि, देखबै ठीके तऽ है। लड़की के। नाश्ता करू ने बौआ। करै छी, करै छी। आ ई तऽ अपने घर पर छेबे नहि करथिन, कहलियै ठीक भऽ जेतै ने शादी, हाँ। तखन हुनका बजा लेबै अपन। अच्छा अच्छा। पहिले ठीक। तऽ हमसभ देख सुनि लेबै तहन ने, काम करै छथिन ताहि लऽ कऽ। खो ने रे बौआ, लजाइ छै कैला? हम नहि खेबै। किया? ठीक छै। एते शरमाइ छै यौ? आइ काल्हि के युग में शरमाइ हेतै लोक? सएह शरमके बुझियौ। बात नहि हैं? छै। ई कोन बात भेलै? शरमेबै कथी लए? खाउ, नाश्ता करू, पानी पीऊ। देखै छी ओ खाइ हो, तू खो ने। ठीके छै। खाना भैया हो। तू खा, खा, हम नहि खेबै। लिअ, खाउ, अहूँ खाउ। बजियौ ने लड़की के, बजियौ लड़की ने। के बजबै छियै, अहाँ सब नाश्ता कम लिअ। अरे नाश्ता तऽ करबे करबै, कनि हुनका लड़की के बजैयौ देखा ने। दियौ ना। हँ, कनिया। टाइमो नहि छै, कनि जल्दी वएह ने कनि जेबाक। काम कनिया। छै ने। हाँ बाबू। लइयो बुची के, ई सब कहलखिन जे आब समय नहि है। हाँ, कामो है घर पे, एहि लेल कहै वएह छी ने। जल्दी। देखियौ, कहलियै पहिले काम देख आबै तऽ छी, काम तकर रहल है। बाद। सबसे बड़ी बात है, कतहु जे जाइ है ने तऽ समय निकालि के आबै है। आब एना जे धरफड़ेबै किनको दूरा पर आबि के, एलियै तऽ अपना मन से जेबै तऽ हमरा सबके मन से। से तऽ बुझि गेलियै। फेर? जहन ठीक भऽ जेतै, लड़की पसन्द भऽ जेतै तऽ रिश्ते बनि जेतै, अपने घर भेलै, से पहिले हँ कहू। तऽ ताहि लऽ के धरफड़ैयौ आँय? नहि, स्थिर से। वएह ने। आउ बुची। लिअ, हमही उठि जाइ छी। आउ, बैस। खुश रहू। बैस। इएह हमर बचिया भेल। कोई अच्छा। बैस। जे पुछबाक है, जे अथी करबाक है। भैया, तू इधर आ जा, बैठ। ठीक छै, बैसू। सरिया। कहलियै जे पूछऽके यऽ अहाँ पूछि सकै छी। हमर ननद जते हमरा से भेलै सब गुण लूर सिखेने छियै, पढ़लो लिखलो छथिन, कोनो अच्छा दिक्कत नाम नहि। की भेल अहाँके? शनिचरी कुमारी। आ बाबूजी के की नाम भेल? बेलन दास। आ घर कतऽ भेल? घर भेलै हरलाखी। अच्छा, पढ़ल लिखल कते छियै? इंटर पास छी। इंटर पास छियै। आ खाना पीना बनबऽ अबैया कि नहि? हूँ। स्वेटर उइटर ई सब मशीन तशीन जे चलबै छै, हमरा घर सब मशीनो चीज छै, ओहि बुझलियै? सबमे कोनो दिक्कत नहि। समझे नहीं, अहाँ एते नॉर्मल बात करै छियै ने। सब्जी देखियौ ई सब सब अच्छा बनबे है ना? ई सब युग है ने, पूछ सब लिअ ने, पूछा कोनो रहल छै। दिक्कत नहि छै सामने मे लड़की। बढ़िया बात छै कि ने? हाँ। पूछैके तऽ हम जे जरूरी कहब तऽ छै। अहाँ सब कहबै कि भौजाइ छै तऽ बड़ाइ करैत होतै, से बात नहि छै। समधिनी अपना हिसाब से पूछै छथिन। आइ के युग में समधिनी अपना हिसाब से पूछलखिन तऽ नहि, आइ काल्हि के लड़की के इहो रहै छै जे खाना पीना बनबै मे, मने एतऽ कहलक जे हँ, अगर घर पर गेल तऽ बुझिते छियै जे नौटंकी देखेलक, तऽ ताहि दुआरे जे घर के सारा काम उठा लेबै ने। सबटा काज पढ़ाई करै के बाद छथिन। इएह उठेने छथिन। हम तऽ दूरा दरवाजा के काज करै छियै, घर नहि के तऽ पूरा खाना बोझ। खाना माने मोबाइल देख के नहीं ना बनबे है? वएह अपने ऑनलाइन लूर ढंग सिखेने, मोबाइल देख के कहीं खाना हाँ, बनबै। कते देखे छै कि मोबाइले देख के वीडियो अथी खाना बनबैत रहे। ना, हमरा घर में छोटका एकटा मोबाइल छै, ओहो हमरा ससुर के हाथ में रहै छै। तब से तऽ सब ठीक है। नहि छै। तब तऽ ठीक है। सब कुछ में ठीक छथिन, देखियौ सुनू भैया, तऽ छेबे करै। आब तोरा बौआ तू पूछे के पूछी। तऽ पूछ ला, बाद में नहीं कहिया कि तू सब एहन करा देली। ठीके कहै छियै, लड़का लड़की के आइ मन काल्हि के युग है, जब तो लड़का लड़की अपने आप में जे एक जगह मिल के बतियाल उतियाल तकर बादे होय कुछो रिश्ता। वएह ने। हमरो बचिया के पसंद भऽ तऽ हुनको पसंद होतै, रिश्ता लिअ, क्लियर जे भऽ जेतै। पूछबऽ के यऽ पूछ इएह लिअ, माघ कोइ फागुन में दिक्कत कऽ देबै शादी। हँ। हमरा लड़की तऽ पसन्द यऽ, लेकिन हम कुछ पूछे चाहै छी। तऽ पूछू ने, बेझिझक पूछू, कोनो दिक्कत नहि छै। देखियौ, जिंदगी भर के सौदा करऽ आयल छी अहाँ, चाहे हमरा ननद के अहाँ से जे बियाह होतै, जिंदगी भर रहके छी ने, तऽ बुझि लेना जरूरी छै। आब देखी, अहूँ हुनका घरबैया बुझलियै, आबै ओहो छै बुझलै। जे दहेज हमरा जे मिलत से लऽ कऽ चलि जाइ छै, खान पान रहै छै, लेकिन लड़की लड़का तऽ जीवन के तऽ सौदा तोरे हेतौ ने, जीवन साथी तऽ तोरे हेतौ, तू नहि बुझबिही से कह पहिले। हमरा तऽ पसन्द। बुआ, तोरा पसन्द है? हमरा पसंद है। तोरा हमारा केहन लगै? हमरो पसन्द अछि। आब तू तोरा कह ने। लेकिन हम कुछ पूछे ला चाहै छी। डॉट जे होया भैया तऽ पूछ ला ना, बाद में नहीं यहाँ कहिया कि पूछे में कनी शर्म होइ छै। हम चाहै छियै कि हाँ, साइड तब में हम दुनू अच्छा जाके। तऽ साइड में आ भैया इहो पूछतै। जे छै से डीलर छै, बुझलियै? अहूँ सबके जे पूछे के या ओ से तऽ पूछ बुझै लिअ छै हमरा बाबू, बेटा कहने सँ। रहथिन जे डिलीवरी करै हाँ छै। तऽ लड़का से जे हाँ। पूछे के अहाँ सब पूछ दाइ लिअ। जाउ, जे पूछतन से कहबै। हम असगर नहि जायब। देखियौ, असगर तऽ हिनका संगे पूरा जीवन यापन करैके यऽ अहाँके, तखन कि सवाल जवाब करतन, जे पूछतन से कहि देबै, कोनो बात नहि। जाउ, कथी हम सब पूछत, एतै कथी छी। कहत? जाउ जाउ। नामे चलि। गाम पूछते, पढ़ाइए लिखाई पूछते डरू कि ने और मगर। कथी? नहि शर्माइ। कोइ शर्माइ के बात बैठ ना मम्मी। हँ, तऽ शर्माइ छै ने। बैसू समधिनी। हाँ, हँ, अहूँ बैसू। बैसू ने। कोनो बात नहि। हुनका सबके बतिया दियौ, बैसू। बैसू, अहूँ बैसू एहिपर। कोइ बात नहि छै, बैस। अच्छा चलू समधिनी हम लग देखै बैसै छियै छी। केना। कोनो बात नहि। समधिनी, रिश्ता की नाम कहले छलहुँ अहाँ? शनिचरी कुमारी। अच्छा, कते पढ़ल छियै? इंटर। इंटर छियै। देखियौ तऽ आब हम तऽ जीवन साथी अहाँके बनब। हम डीलर छियै, कनि बुझिते छियै, डीलर छियै तऽ हमरा हर जगह जे है जान पहचान रहै, हर जगह जाइत आबैत रहै छियै। तऽ हम चाहै छियै हमरा एहन लड़की मिलै जे हर चीजमे ठीक रहै, बुझलियै? तऽ हम किछु अहाँके देखऽ चाहै छी, हाथ गोर ई सब, कि अहाँके कोइ दिक्कत है कि की है, तऽ देखा सकै छियै? हमरा कोनो दिक्कत नहि छै। हँ, तऽ घबराहूके नहि छै। ओहिसे भी हम अहाँके पति होयवला छी, तऽ पतिसँ शरम कोन चीजके, बुझलियै? तऽ कनि हाथ उठबियौ तऽ कोइ दिक्कत नहि छै, उठाइए। ठीक है, ठीक है, गिरा लिअ, गिरा लिअ। कनि टांग देखबियौ तऽ, कनि अथी कऽ कऽ साड़ी उठबियौ। कते की किछु दाग फाग रहल, उएह चेक कऽ रहल छी। ठीके छै। ओ टांग, अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है। कनि पीछे घुमियौ तऽ, आओर घुमियौ, आओर घुमियौ। ठीके है। आ कनि ढोरी देखबियौ तऽ। शर्माओ ने। की छै कि आइ काल्हि अभी फैशन चलि गेलै हन। आब मानि लिअ पहिले देखबै ढोरिएसँ, हम पता लगा लेबै कि अहाँ केहन टाइपके छियै आ मतलब केहन छियै। शर्माओ ने, देखबियौ ने। ई की कऽ रहल छियै अहाँ? हम की कर रहल छियै? मारे के लिए छियै? किया ने मारबो, किया ने मारबो? लड़की देखैली हन कि तू छेड़खानी करे ले? ये तऽ लड़की देख हम हाँ, ठीक ठाक से जिंदगी में देखबै लड़की ने। नहि देखली हन? देखने छियै, बहुत देखने छियै। अच्छा, बहुत तू देखने हबी, लेकिन तू खचर खचर पानी से देखने मम्मी, खचर पानी बौआ से रे देखने हबी। ऐ बौआ मारि नहि सकै छियै, बुझलियै? हाँ? मारै छियै किया ए, भागे छी। मारि किया नहि सकै अरे की केलक कहलियै? कथी लए मारै मारै छी किया? की भेल किया मारै बेटा के इहे संस्कार देने की केलक अहाँ कहाँ इहे संस्कार देने छियै बेटा के छोड़े के लिए हम। कथी केला हो भैया की भेल अरे बौआ कुछ नहीं, हम कहलिए कि कनी देख लै छै, टांग हाथ देखलियै ने, इएह सब देखलियै। ए तऽ हमर ननद ओहन नहि छै जे अपना अहिना माय के झगड़ा करऽ ढोरी लगतै देख ककरो तो अपना माय के मुँह से ढोरी मारि के देख बाजू। की कहलियै? नहीं, और लड़की देखे रहल लड़की खेल कर हम सब एलियै हम देखा सुनी करे ला कि यहाँ ई झगड़ा करे ला ढोरे देखी करे एक भेलै की एक मिनट बेटा के इहे संस्कार देने छियै हां की केलक हमर बेटा कोनो भी लड़की के देखे ला जइहे तो ओकरा माने पूरा नंगा क के देखिए हां नंगा कऽ के ए, पागल भऽ गेलै। ए, ए, नहीं, बात सुनिए। मारै छियै तोरा नीक नीक लगै लागत तोरा तब सबके चलबो। छिहत्तरी मौगी आ छौरी चाही बुझले तोरा सबके ना नीक नहीं चाही अरे पहिले बात सुन न। तू बात हो ए माँ, एहन घर में रिश्ता करही के। रुको रुको तोरा जकाँ लड़का से चल तोरा जकाँ लड़का से चल करब। निकल फेर हाथ नहीं लगाओ, हम हमरो हाथ नहीं चाची अहाँ सब झगड़ा नहि करू झगड़ा नहीं करू, निकल, निकल, निकल। तोहर खेलिया रह जाओ मारा कहै छलै मम्मी तोरा के हल्ला केला ना कहियो भागलक कि नहि भागलक हन तऽ देखऽ तऽ हल्ला देखी से इज्जतखोर ढंग आदमी से कहीं लगै के। छलै मुरी जेना गोतने छलैया तखने हम बुझ गेली कि ई जे मोगिया छै से है ई। दोगला लड़का बाप छी रे बा ई तऽ पहिले तऽ कहलक कि हाथ उठाओ एना कऽ तऽ हाथ उठा देलियै कहलियै चलू अपन टेंशन दूर कर लेतै कि जे लूल नांगर नहि तऽ छै। पैर कहलक देखबै लए पैरो देखेलियै तब कहलक ढोरी देखाओ देखा तऽ ओहिसँ अंदाज हे लगा लेब कि भगवान, जे हे अहाँ सही छी भगवान। कि गलत छी आ जे केना कऽ पेट उघारलियै कि हमरा ढोरीमे उंगरी करि देलक तोर नहि किया देलियै एकरा तऽ ओहो सारा तोड़ि दी एकरा सरिया के ओकरा कोनो बात नहि छै दाइ देखियौ जे होइ छै नीके लेल होइ छै अहाँके नसीबमे नीक लड़का लिखल यऽ ताहि दुआरे ई कहै छी जे लचा लुचा लफंगा जे छै से नसीब से टलि गेल कोनो बात नहि छै सए दिन टेंशन अहाँ नहि लिअ। सबके समझाबै छी जे हमरा शादी बियाह नहि करैके यऽ नहि करैके आओर हम करब ओहे लड़कासँ जकरा हम जानि लेब नीकसँ पहचानि लेब तकरा घरमे करब अच्छा ठीक छै जहिना अहाँ कहबै तहिना होतै की बाबू हँ तहिना होतै चल बाप रे भाई।